आब चाय लए कहलो हन चाय महारानी के काम नहीं उसरे छै आय एक घंटा कोनो भी काम में लगना जरूरी रहै छै। अब नहीं हम पीबै चाय, नहीं पीबै चाय हम। जो धोछी कहीं के कोनो काम ले कहै तोरा करे में कथी है, हाथ में घुनाटी देना। हां, कखन कहली कि चाय बना के ला, आय आ लेकिन सुनल कहीं धोछी के बेटी हमर नने सुने है किनको हमर बात ये? आय आय के चाय बनलो कि नहीं गया? आय हाँ भौजी, बैठ गेलै। तब कहिया पीबै हम? दोपहर में चाय पीबै आय आ साँझ में खाना खेबै? कथी है के कोनो बात सुनाय है कि नहीं आके? भऽ गेल भौजी, भऽ गेल। ओ आब चाय लए कहलो हन चाय महारानी के काम नहीं उसरे छै। आय एक घंटा कोनो भी काम में लगना जरूरी रहै छै। अब नहीं हम पीबै चाय, नहीं पीबै चाय हम। जो धोछी कहीं के कोनो काम ले कहै तोरा करे में कथी है, हाथ में घुनाटी देना। हां, बजैते तऽ छलियै भौजी। जुआन की जुआन काठी कहे करे तो हमरा कपार पर के माथा के खाइत रहै छै, केना खाइत रहै छै? कथी चल चल भा। खाली महारानी बन के घर में रहत, आसन मार के नहीं पलंग पर महारानी पलंग तोड़त आ कोनो काम जे कहब तऽ 4 घंटे लगत। देखै छ जे गया के गया चूल्हा ओहने जर है, देख कढ़ाई केना चढ़ल है। जराबन के तोहर बाप आनि के देतो खरीद के? भौजी, आँय? अहाँके चाय दे लए गेल छलहुँ गे तऽ। चाय दे लए गेल छल? हाँ, चाय दै ले कथी छै? हमरा से जवान रे, हमरा से, हमरा से मुंह लगेबा? अगर हमर बस चलते न तऽ जोन की कहता हम जहर खुआ के मारि देतियै। आफत कहीं के नहीं तन। ए बुढ़वा कहाँ ना बेटी के शादी करत, बड़का घर में शादी करत, महारानी कहाँ ना बन के रहते सासुर में। नौकरानी कही के नौकरानी सा सासुर में नौकरानिया बन के रह जाबा जोन कट्टी नहीं तन। हैं, जाके काम करो। हाँ, काम करो जाकर। मुंह तकत रहा, भौजी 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 करत रहा, नेप चुबै है नेप। हाँ, आबै है बुढ़वा तऽ कहै छियै जल्दी से एकर शादी कर दे, कतौ जहर खुआ के जाके फेंक दो मारि कऽ। हाँ, आ नहि होइ है तऽ बेटी के हम तऽ कहै छियै गर्दन में घैला बान्हि कऽ पोखरि में धक्का देतै, पोखरि में गिर जेतै, मरि जेतै। आ नहि अगर मरलै नहि, शादी बियाह होतै, एहने कहू कतौ जाके नाक कान कटा दे। राम जी के इच्छा से अपना बचिया ले एगो लड़का खोजे गेल छलहुँ। लड़का तऽ बड़ सुंदर, बड़ बढ़िया पसंद आबि गेल, घरो दुआरि बड़ चिकन छै, लेकिन लड़का के बाबूजी एते ने पाइ डिमांड केलकै, दहेज एते ने डिमांड केलकै, ओते कतऽ से दऽ पेबै? कहलकै 5 लाख रुपैआ आ 1 भरि सोन आ एगो मोटरसाइकिल गाड़ी। तब जाके कहलियै सरकार एते जे मांग करै छियै, ई गरीब आदमी एते कतऽ से दऽ पायत? आँय, तब जाके किछु कहलियै, तकर बाद 2.5 लाख रुपैआ, 8 आना भरि सोन आ एगो गाड़ी कहलकै लगबे करत। अब की करियै? जर जुआइन बेटी या घरमे कुमार काँच कुमारि। आँय, नहि अगर शादी बियाह करबै तऽ दिन समय खराब छै, की करतै नहि करतै के देखलै? आँय, गाँव समाजके लोक सब ओनाहितो ताना मारऽ है, कहै कन जुआन बेटीके कते दिन घरमे रखबह। ताहि दुआरे कहलियै जएह लेतै सएह दऽ कऽ लऽ दऽ कऽ अपन विवाह कऽ दै छी अपना बेटीके। की करू, जाइ छै कोनो बात रहै तऽ एकटा एकटा हमर बेटा यऽ आ एगो पुतहु यऽ, ओकरेसँ कोनो बात विचार कऽ कऽ तब कोनो कदम आगाँ बढ़बै छी। जाइ छै पुतहु लग जाइ छी आ कहबै, कनिया एहन दिन एहन राति छै, की प्रस्ताव राखै छियै? सबटा बात कहबै। अरे की हेतै, तऽ नहि तऽ ऋणियो महाजन उठाके अपना बेटीके बियाह कऽ कऽ अपन सासुर भेज देबै। की करबै, जा रहल छी। हाँ, निकल महारानी कहीं के। भनसा भात जे केला से महारानी थाकि गेल छल। हँ, आराम कर छल, बैठ मत बर्तन। आराम करै छल, टांग पसारि कऽ पंखा तर में सुतल छल। हँ, एहि काम काज के तोहर बाप करत? आँय, कि नौकरानी लगा देने हँ बाप जे उ आबि कऽ करत? हमरा भरोसा पे पड़ल रहैया काम का। चुपचाप बर्तन बासन माजि के आब आ हमरा खाय ला दीहा। हाँ? भौजी, बहुते धूप लगै छै। अच्छा, ऐसे लगवा दियो तो एसी बाप बड़का से अथी है ना, ऐसे लगवा दे छिया। बड़का पाय वाला छै तोहर बाप। सारी के पेट कथी? चुप रह, मत चुप जा। साँझ में बाजे है बड रौद लगे है, कहे ना कारी भऽ जेतै महारानी तब छोरा मर्दवा नहीं पूछतै। हाँ, गे बे, कैला तू हमरा छोड़ के चलि गेली? हैं? एक रति भौजी हमर कदर नहीं करैया। एते धूप लगे, एते धूप लगे, तब एक रति आराम कर लग गेली ग, तैला भौजी घिचने घिचने बाँहि दुखा देलक। छियै तऽ एको बाजी कहाँ पुछलकै ये, खा लू खा लू लेकिन एनी टाइम काम काम अठे दाइ हाँ बाबू की भेला किया कानै छ नहि कुछो बुझी गए गए बाती तू अखन जा कानै छलै अखन जा कहै नहि कुछो मन एते उदास हो हम कोनो नहि बुझै छी आउ की भेलो गे बाबू की भेला दाइ बेटी की भेला किया कानै छै कान न बाज न एको बाजी भौजी हमर कदर नहि करे है बाबू एको बाजी कदर नहि करे बात नहि बुझलियो कुछो बेटी की जब कहै छ सुबह हम चाय दे लगले भौजी के तो धीपले चाय फेंक देलके हाथ पाइ गेल अंगना में फेंक देलके तोरा अभी जब खाना पीना बना के गेली कनी पंखा में हवा में चलि जाइ छी घिचने घिचने रौदा कते दे कते बर्तन मजला कहलके अभी तक खेने नहि छियै बाबू भूखले छियै अभी तक भगवान हमरा बेटी के साथे एते बड़का गलत व्यवहार करैया हमर पुतहु आँय, आ हमरा कोनो पताओ नहि चलै दैया आइ गे जब एहि तरह के बात करे तऽ तू हमरा किया नहि बतबै छै गे आँय हम कहै छी कि बाबू के तोर बाप मरि गेलौ से तू एको बेर नहि बतबै छै हमरा खैर बेटी तू चिंता नहि कर अरे कते दिन कते दिन तोरा से काज करे तऽ आई भौजैया आँय आइ तोरा लेल हम गेल छलहुँ लड़का खोजै लए चाहै छी सबेर सकाल तोरा बियाह कऽ कऽ अपन हम फ्री भऽ जाय तू यानी कि सासुर बसे लगवा तब तक सासुर जब बसे लगवा तब तक ई कामे नहि करे तऽ तोरा से आँय जब तक नहि बियाह शादी भेला तब तक काज कऽ धाग की करबा बाबू बेटी की कहै लए चाहै छै काज करला हम पूरे घर के काज हम बाबू कह देबै लेकिन कनी खाना तऽ देते ने बाबू पेट के लिए देतै केना नहि एखन तऽ हम बात करै छियै की बात करै छियै तू उठ आ तऽ आ कनिया छियै ये कनिया की भेलै किया चिचिया हेतै कुछ आँखि देख कयल है हन हम चिचियाइ छी हैं? की बात नहि बाजब अहाँ अहाँ तमा वाला की बात अहाँ जे हमरा बेटीके एते दुख दऽ रहल छी से कथी लए हैं? हमर बेटी एहि घरके लोक नहि कथी लोक नहि कथी दुख दै छियै घर के काम काज नहि करतै दुख दै छियै कना हिनकर बेटी के हे जब अते बुझाइ नहि कि हम दुख दै छियै तऽ जहाँ जाइ छथिन वहाँ अपन बेटी के साथ लऽ के जैथिन और वो नहीं तो भी गेल छथिन कना बेटी के लड़का देखै लए मिललै कि नहि कोनो भिखारी हँ देखै लए गेल छलियै बात कोनो बुझल करियौ तकर बाद चनचनाउ एना नहि चनचना उठू हरामी हाँ हाँ हम तऽ भटिनिया छियै ने भेंट भेल छी बैसते बैसते कहलहुँ खैरी सब बात छोड़ू कहलहुँ एगो बड़ बढ़िया बड़ नीक लड़का टकरायल हन हमरा बढ़िया है जल्दी से शादी कऽ के घर से भगावत अरे तब सुनबै तब ने शादी कऽ के भगाओ आँय कथी छियै ये ओकरा कोइ नहि है ओकर बाप अखन जिंदा है कथी लए एना बाजै छी सब कोइ छै हम कहाँ कोइ छी नहि छै अहाँके एते मानदान करैया तैयो अहाँ हमरा बेटीके ऊपर है कथी कहे कहू ना कहलहुँ ठगरपुरमे एगो लड़का टकरायल हमरा बड़ बढ़िआँ बड़ बड़ नीक है घरो दुआरि नीक सब है बुझलहुँ लेकिन लड़काके बाबूजी एते ने दहेजके डिमांड केलकै कते गिड़गिड़ेलहुँ हन हाथ गोर पकड़लहुँ ओकरा तब जाके 2.5 लाख रुपैआ पर आयल हन 2.5 लाख रुपैआ 8 आना भरि सोन आ एगो गाड़ी की केना कहै छियै तऽ बौओके फोन कऽ के कहि दियौ से जल्द से जल्द अपन पैसाके व्यवस्था करतै आ इएह लगनमे चाहै छी अपना बेटीके बियाह कऽ कऽ हम फ्री अच्छा भऽ जाउ। तो 2.5 लाख नगद हँ एगो गाड़ी 8 आना भरि सोन हँ कथी फ्री में है कमा के धैने है ओते बेटी के बियाह करे ले जब बड़ी खुशी खुशी कहलखिन हाँ कह दे तू आई जुअन कटी के बियाह ला हम 1 रुपया नहीं देबै जहाँ से करे के छै करत नहीं तो जाके कोनो भिखारी के हाथ पकड़ा देत गो कोनो मंदिर में बियाह करवा के हाय केहन बात बाजै छी अहाँ हाय सही कहै छियै 1 रुपया नहीं देबै ना हम ना हमर सै के दे देबै हम तऽ एहिके मतलब अहाँ ने रुपैआ देबै एक तऽ हमर बेटी ओने जा कुमारि रहत ओने कुमार रहो हम तो कहै छी कि उधेड़ जाओ भाग जाओ फेर देखू खबरदार यहाँ लऽ बाज नहि बाजि सकै छी कोई ना अहाँ। बजिए बाजि नहि सकै छी कतो जाके मैं रोजे की बुझै छै अहाँ ई? से मैं रोजे नहीं एकरा कोई नहि कोई नहि ये अपने करत गो अपने हम करत करत गो। घुरो कम तकबै आ एते जे अहाँ सबके आरैस देलहुँ हन ई केकरा ला केलिए? हे। हम अपना बेटी के उठा के दऽ दै छियै। ओइ घर में इहो रहै छथिन आ हमरा ई घर के धमकी नहि दौत। हमर से कमाई य, चाहबै नहि तऽ कतौ पटना में जमीन लऽ कऽ घर बना लेबै। हाँ, पटना में लऽ के जमीन बना ले, घर बनबै ला जाय हैत। जेतै नहि पटना में। कमाई पर में, सिया के कमाई पर में। से के कमाई पर में अहाँके की करना है? हमर बेटी के बियाह में अहाँ खर्चा देबै कि नहि देबै? एक रुपया नहि देबै। एक रुपया नहि देबै? नहि। तब ठीक छै, खैर ठीक छै। जब अहाँ नहि देबै तऽ हम ई बूढ़ बाप कतऽ से दऽ पेत आ कतऽ से बेटी के बियाह कर? अहाँके इएह होइए ने, हमर बेटी ओने तऽ कुमारि रहै भरि जिंदगी, इएह होइए ने? कुमारि रह चाहे उधेड़ जा, हमरा कोन मतलब है। ठीक छै, जेना हेतै तेना। हम अपना बेटीके हम अपने करबै बियाह, अहाँसँ हम पूछै लए नहि जायब। आ ई जे जाहि घरमे रहै छियै ने महारानी जकाँ, घर घरारी सबटा बेच बिकिन के आब, तकर बाद हम देखा दै छी अहाँके। बेच बिकिन के अपना बेटी के बियाह धूमधाम से करबै। केते केते ई बुढ़वा की कहै है, घर घरारी बेच देतै, फिर हम सब रहबै कतऽ? आय गेतैया गे, कोन आफत में फसली हम। आ रहि गेलै हमर बात, हम कतहु जाके अपन रहि जायब, नहि हैत तऽ सिमरिया में जाके ओतै रहि जायब अपन। आँय? बाबूजी, आ नहि तऽ केहन बात करे छै? सिमरिया में जाके ई किया रहतै? अरे बुझ, कनी हंसी मजाक हम नहि कर सकै छलियै। अरे हम तऽ ई सोचै छलियै कि हमर ससुर जी की की बाजै छै। लड़का बड़ नीक छै, देखऽ में केहन छै लड़का बाबूजी? है चुप। बाबूजी बाबूजी, एखन तक गिरगिटी जकाँ रंग रूप बदलने छी। रंग अरे रूप हम क्या रंग कथी रूप छियै? बदलबै? अहाँके मजकुआ छियै, अहाँ मजाक करब हमरा से? ना, ओनाहिते कनी कहली, देखी कि बाबूजी कथी बजै छै, ताहि दुआरे। बड़ खराब बाबूजी केहन बाबूजी। बात करै छथिन? आँय, अपन दाइ के हम धूमधाम से बियाह करबै। हाँ, मुजफ्फरपुर से लहंगा मंगबेबै। हाँ, ओनाहिते नहि, खूब साज बाज कऽ राजकुमारी के तरह राजकुमार के साथे जैतै। नहि दाइ? भौजी, कते नीक अहाँ लगै छी अभी, कते खुश रह लगै छी। एहने रहबै हम सब दिना, एहने रहबै। देखू बाबूजी, कनिया, हाँ बाबूजी, हम एतबे बात अहाँके कहब, परिवारमे रहै छी तऽ परिवारके लऽ कऽ चलू। अगर परिवारमे ननद कुमारि यऽ, ओकरा बियाह शादीके बारेमे सोचियौ। आँय, आइ देखियौ कते अहाँ दुख देलियै हमरा बेटीके, लेकिन आइ तक हमरा एकटा बात नहि कहलक श्यामा भौजाइ एहि तरहके बात करैए, एकटा बात नहि कहलक। जे हमर बेटी ओहन यऽ तेँ ने नहि कहलक यऽ। अगर दोसर बेटी डाटी रहितै तहन तऽ एते काल कते चुगली करितै, कते झगड़ा लगैतै, लेकिन अहाँसँ एको बेर झगड़ा लगेलक? एते तक कि अहाँके कते भगवान जकाँ पूजैए। माय बाप मरलाके बाद अहें माय बाप भेलियै ने। बाबूजी सही कहै ओने छथिन। तो बड़ भऽ जाय माइए दाखिल होइ छै। सही बात छै। हे, जे भी गलती सलती भेलै माफ कर दे दाइ, अहूँ माफ कर नहि दी। भौजी, नहि। लेकिन सही में धूमधाम से नीक चिकब दाइ के बियाह शादी करबै बाबूजी, चिंता ताहि नहीं दुआरे करती। एहन गलती कखनो नहि करब। नहीं करबै। एहि तरहके बात आइ ताहि के बाद नहि होइके चाही। अब बाबूजी ई बाहर से धकल हरल लेलखिन हँ, हम खाना पीना लगा दै छी। दाइ चलो, खाना पीना लगबै छी बाबूजी ला। जाउ कनिया, जाउ खाना पीना लगाउ, हम हाथ पैर धोइ लै छी। आ जाउ, जल्दी से धोकाबू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै तुरत्तेमे हमर पुतोह केना गिरगिटी जकाँ रंग बदलि लेलकै। हँ, जखनिते जमीन जथा बेचैके बात केलियै, घर घरारी बेचैके बात केलियै, तऽ अहीं हो, अहाँ परिवारमे रहै छियै तऽ परिवारके लऽ कऽ चलबै ने। अगर परिवारमे कुमारि ननैद या दियोर है कऽ कुमार, तऽ ओकरा बियाह शादीके बारेमे सोचबै कि नहि? बेटी डाटीके बेसी दिन कुमारि नहि राखैके चाही। जर जुआन भऽ गेल तऽ ओकरा शादी विवाह कऽ कऽ फ्री भऽ जाइके चाही, आँय, ताकि ओहो अपन सासुर बसे। कि एना कहबै, साफे नटि देबै, हमरा बसके बात नहि यऽ, आँय, हम एकटा रुपैआ नहि देब, ई सब तुक बनै छै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर पुतहु केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अगर घरमे ननदि कुमारि यऽ तऽ ओकरा बियाह शादीके बारेमे सोचियौ, केना हेतै बियाह शादी, नहि हेतै कि कै तरहसँ हेतै, ओहिके बारेमे सोचियौ। एना नठियौ नहि, से नहि बियाह करबै हम ओकरा, एना नहि करब जेना हमर पुतहु केलक।